गे माय गे मौसा बाप रे बाप ये गे मिया गे हाँ। भौजी ये भैया के ना की कह देलकै ये गे मिया गे मिया गे माय गे ये मौसा हाँ ई की कह देल हा तू गे माय गे माय गे माय छिलके भोज गे चुरली कहाँ गेली गे गे चुरली गे लगे घर पर नहीं आए गे माय गे माय मछली के भोज है बाप रे आइ तऽ लोग जमान फाकि लै छियै कनि ने कनि जमान फाकि लै छियै गे माय गे गे कहाँ गेली मन खुश गे मन खुश गे कोइ नहि घरमे ओह बेर के टाइम है ना सब बन बात चलि गेलै हन चाचे बुधनी भौजी के कहै लए गे माय गे गे दीदी गे चला भोज खेला गे गे मछली के भोज के मंगला भैया चल ना गे गे बाप रे गे मछली के नाम सुन के आइयो गे मछली के नाम सुन के हमरा जीभ पर पानि आरो आहा, गे माय गे माय चोट लागल ह चोट लागल तोरा हाँ। तोरा कहीं तीमन नहीं की हाँ तीमन चाहिए हाँ हाँ जा बाप रे आइ तऽ हम खूब देखिए भाई भाई दिन खिए भाई आहा मुँह में तऽ पानिओ आबे हमरा मछली खा के नाम जे ले लिहन सुन लिहन जे जे माय गे केकरा ले लियै कोई तऽ आइयो नहीं है उहू आह, केकरा फोन करिए मोबाइल के तऽ रिचार्ज खत्म हो गेलै आइए दो गे किधर गेलै आइ तऽ नाम नाम आइ तऽ भोज खेबै ओहमे मछली के पीस एगो नहि दूगो नहि तीन गो खेबै बाप रे बाप एते सुन्दर कपड़ा पहिर के तऽ लोक हमरा देखतै ऐसे भी तऽ लोग गाँव के लोग कहबे करे हमरा ई छौरी तऽ लटकी है गे माय गे माय हमरा तऽ केना दुना मन करे है ई तऽ गोरो के मन करे नोच दै के मौगी सब गोरा ठोक देतै देख के खून खोल जा गे माय गे गे कहाँ चाहिए गे कोई है नहीं जा छी आब तऽ ये गे माय गे माय कबा गढ़लिए से हो रे हमा तेजबै से हो रे हमा तेजबै बलमुआ कैसे बलमुआ कैसे तेजबै रे छोटी नाना दी बलमुआ कैसे तेजबै रे छोटी नाना दी हमार जेरा डोलै रे छोट माय के भाई पूरा देह पर पड़ै छै देखी तऽ हे भगवान ई कहाँ लटकी चल जाइ छै से नहि जानि कहले कि कनि फटकि दियौ से नहि कि नहि फटकल कहीं घर के सबटा काम काज हमही करबै खेत से उखाड़ के लाबै छै हमही झाड़े पोछे झाड़े झाटे उठै छै सब कुछ हमही करी कहियो हम ये भौजी ये ये भौजी ये ये माय गे माय ये माय गे ये माय गे ये दांत निकल गई ये माय गे ये माय के ये अहाँ के मिल के उठाइत रहैया आय लट लट जे ये भरि माय गाँव गे। रहै छै छाड़ा मधवा के मुंह देखने आय मोने ये लगै डाँट- छै कनिको ये डाँट कनिका पूछा के लगे। हमरा गोर के धक्का तोड़ देलक भौजी छोड़ ना गे छोड़ ना, लपरी भौजी छोड़ के भोज है मछली के गे माय गे माय कथी कहलियै मछली के भोज है गे मछली के भोज है हाँ, ये सब मार चल के मार के ये मार के। मछली भात गे माय गे ठीक है ये तो हमरा से मजाक नहीं तो करै छी आहा गिरा पति भौजी मछली के भोज है ये सुन ना ताले हम बर्तन तुम से ओरिया पोरिया के रखै छी अहाँ भैया के जब डरते जब बुला के लागत भैया भैया के? हां सब भैया हो। जल्दी जा जल्दी बाप रे बाप हम तो फोन कर दै छी नहिरा में आ सबके बजा दै छी के आबे लागी भोज खाए लागी हेलो हां माय गे कथि कहली के सुनो पहले हमर बात हमरा गांव में भोज है हाँ कहे ना बाबू के आवेला कथि कहले बाबू के कुत्ता काट लेलकै या दूर तोरा सबके तऽ अन्ते रहै छौ अथी भेल रख जा छियै पहिले हम अपने जा छियै बर्तन भार से ओरिया पोरिया लेबै आइ तऽ भाय मतलब भोजो खबै आ एक एक तसला के लइयो अबै 4 दिन तक बैठ कऽ खबै हम एहिमे भरि कऽ दालि लऽ लेबै एहिमे भात लऽ लेबै नहि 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 एहि बहुत है एहिमे भरि कऽ भात लऽ लेबै नहि नहि एहिमे भात लऽ लेबै एहिमे दालि लऽ लेबै एहिमे तरकारी लऽ लेबै कहाँ गेलै ये लटकी ये कहाँ गेलियै भैया भौजी ये काम धाम ना बाप रे बाप जब ये कोनो गांव में कोनो फंक्शन होई है सब दिन के पिछला रोटी अहाँ खैले छी वएह तऽ, आँय, सब आइ कोइ खुशी खा के लेतै दिन है। मछली ना तऽ अहाँ जब खाली झोर खाइ ये त मछलिए भात के भोज नहीं है त की भ गेलै कर आँय? की भ गेलै कते दिन पर भोज भेलै अपना गाँव में पता है से तऽ हमरो बहुत दिन से टिसना लागल छल जे कोनो बूढ़ पुरान मरतै या केकरो बच्चा जन्म होतै तऽ छठियार के भोज उज खायब भैया जमान फेंकला भौजी तो जमान फेंक ले ए, ये आइ हम सवेरे फेंक लै सकाल छियै चलू ना तो सब मछली सब देखै छै सब ऊपर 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 बीच में वएह अरे तऽ। सवेरे सकाल की 2 घंटा पहले से अपना सब हरिया बर्तन लऽ के तब ठाढ़ सबके रहब हम सुन छियौरिया लेने। मोबाइल दिया ना मौसा के फोन कऽ लै छी हेला ना या मोबाइल मोबाइल मौसा के फोन करै छियै। मौसा के फोन नहीं करबै। अहूँ केकरो केकरो अथी नंगैत में अपने बोला बोला नहीं लू के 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 हबे मौसा मामा के तब सबके फोन करू। पहिले हम अपन बड़की दीदी के फोन करै छियै। करियौ। हेलो। एहिमे तऽ भरि के लेबै। हाँ बड़की दीदी, गोर लागै छियौ। कहलियौ कि हमरा गाँव में आना भोज है कन माछ भात के। की कहली तोरा साउस के बच्चा भेलो? दूर जो, बूढ़े बूढ़े तोर साउस बियाह हो कौन रख फोन। बच्चा भेल साउस कहै छी करता छोड़ू। करता रहिए। छोड़ा ना भैया। अयबे नहि करे, अहाँके नहि की आ जाइ। छोड़ा ना भैया, अपना सोचला खाइ छी। हे सब मौसा मिल के के। फोन करबै। मौसा तऽ अहाँके हेलो। पेटो अयबे करत। हेलो। मौसा हाँ। गोर लगै छियै। अरे नीक रह बौआ। कहलिया कि हमरा गाँव में मछली भात के भोज है, आबऽ ना। हाँ, आबै छियौ आबै छियौ। कन जल्दी आबे, सवेरे सकाल नहीं तऽ मछली खत्म भऽ जेतै। अच्छा ठीक हौ, आबि रहल छियौ। हाँ हाँ आब आब। आबै छियौ आबै। मौसा आबे है, मौसा आबे मौसा। अच्छा ठीक है, तऽ सब कुछ ओरिया पुरिया ले छै, सब आदमी के बेरा चलबै ठीक है? हाँ साथे। भौजी कन जमान फकला। मामी के फोन करै छियै, रुकू ना। देखी तब सबके कला फोन है। करे लगलै। बुझै छी कते दिन के बाद अपना गाँव में भोज भौजी जगलै हन, सबके पूरा या कन जमान फकला। कन कालो नीमक धऽ देती नहीं में। हाँ हरा तीत लगले। मामी। अच्छा कोई नहीं, पेट के साफ कऽ देतै, पूरा जगह बना आइ देतै। तऽ भरि हाँ हाँ हम आइ तऽ बजै भरि छी दिन मंगला, खेबै। गोर लगै छी। कहली कि आइ हमरा गाँव में भोज है माछ भात के, आउ ना। की कहलियै पेट खराब है? दूर जाओ, दिन रात अहाँके पेटे खराब रह, सुलवाइया उखड़ल रहैया। कन रखू फट। जल्दी चल भैया। अहाँके हट घर खाली पेटे खराब रहे, सुलवाइया उखड़ल रहे। रखू फट। कहै छी अहाँके नहि केकरो फोन करे, हम कहाँ केकरो फोन करलियै? हमरा अच्छा, सात रखू। गो आठ गो बहिन रखू। है। अपने सब 3 प्राणी 4 प्राणी भेलियै। भैया। ओहिके बाद मौसा एबे करतै। ये तऽ चलू ना अपना सब कल धरना दै छी वहाँ पर जाके। कतऽ? हुइये। ओहिठाम। तारिया बर्तन आओर आ निकालू। सुनू ना, कहत जे हियाँ पर बैठ के खो तऽ नहि खाय के हो, बुझलियै ना? एक खुना रिया लऽ के अबै। पकड़ू पकड़ू, आरो अरिया बर्तन सब लऽ लिअ ने घर में। ये या कहीं मौसा याद आ जेतै तब। ए बर्तन सब लऽ के दाइ लागे ला। एक बर्तन में कथी से लेबै देखी। ला लगे। 3 हफ्ता के पहले देख लेबै। ओहे ना, दू 4 दिन पहले से रख लेबै, 2 दिन तक खेबै ना। हाथ कलू ना, हाथ कलू ना। जे हाथ के ले ना। चल। एहिमे जे है कन दालि लऽ लेबै, माछ खाली माछे भात के भोज है कि दाइलो आर है आ भैया सलाद हो। तऽ हेबे होतै। आ दहियो होबे ओ करतै। भैया ओइ मिला तू मुरा एहिमे खाली रस लेब, हम डुमा डुमा के खायब 2 हफ्ता। ए, आज मैं भोज खाऊंगी, मैं आज भोज खाऊंगी, आ लवरी काकी के पोता के छठियारी में भोज खाऊंगी। चल चल चल। आइए लगैया हमरा पेट खराब भऽ गेल है। हमर सर बेटा फोन केलक जे मौसा आबिह भोज खुएब। पहिले झाड़ा फिर लै छी, देखै छी जे केओ छै नहि। एहि खेतमे बैठ रहै छी। आइ कोइ है नहि ना? नहि, कोइ तऽ है नहि। आइ नहि नजरि आबैया। बड़ा जोरसँ पेट खराब भऽ गेल है। डॉक्टर कहलकै जे नहि खायब, लेकिन भोज बेगर हमरा रहल नहि जाइया। रुका रुका। निकाल निकाल। हे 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 हे, आब लगैया कि जे कनि मोन हल्लुक भेलैया। आँय, आ मोन हल्लुक भेलैया। ओ तऽ खाय लए जेबे करबै। एकदम भरि पेट खेबै, ताहिमे छठियारक भोजक पेटमे फेरमे मोर दिअ लागल। अरे बाप रे बाप रे बाप रे, अरे बाप। निकलल निकलल, एके बेर निकलल। अरे बाप रे बाप, तैयो हम सरवा के जान नहि छोड़बै। छठियार के एहन भोज खेबे करबै। तू कतबो चल ने, मुँह बाटे खेबे करब, तू पाछू बाटे निकलबे करिह। जान नहि छोड़बै, आइ आइ भोज खेबे करबै। अरे वाह, आबि गेलियै, लगैया आबि गेलियै। अरे वाह, अरे बाप, फेर लागि गेलै, फेर लागि गेलै। रे बाप रे बाप रे बाप। अरे वाह, आइ लेकिन एते दिनके बाद भोज हाथ लगलै ये, आइ लेकिन छोड़बै नहि, आइ छोड़बै नहि, आइ नहि छोड़बै, आइ नहि छोड़बै, आइ नहि छोड़बै। अरे वाह, आइ तऽ देबै माछ भात सलाद, आइ सब चीज खेबे कर, लेकिन आइ भोजक जान नहि छल। आइ आइ अरे वाह, फेर हमरा लगैया पेटमे ममोर दिया लागल। रे बाप रे बाप रे, अरे बाप रे, ए आब लगैया हो गेलै, आब भऽ गेलै। ए ए हाँ बोला ना भैया। कखनी से मौसा आबे, बाप रे बाप, बीजो भऽ जेतै, बाप रे बाप। मोबाइल बाने सब खत्म भऽ जेतै। ए 2 घंटा भऽ गेलै, कते टाइम लगा देलकै। खत्म हो जेतै तब जिया खाय हमरा उहे कथी ना। है। आते कि नहीं आते बुढ़वा? आइ उहे बिना ना। मतलब के अपना खैबे न करै छै अहाँ सबके। बियाह गेलै, गेलै। मौसा मौसा आ गेलै, गोर लग, गोर लग। हो मौसा गोर लागै छी अहाँ। अच्छा अच्छा। ये जा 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 मौसा, मछली बात मछली दाल कहाँ सुनल मौसा, जा। मौसा गे माय गे, मछली गे भात my के गे भोज my गे my गे, ई त गंदा गे, थू थू गे my गे। गे की भेलो? गोर लागू ना मौसा के। ओ देखा ना भैया हो। मौसा की हाल है, की हाल है? गे my गे। मौसा गे my गे। मौसा बाप रे बाप। ये गे म्या गे भौजी ये भाई रे कना की कह देलकै ये? गे म्या गे म्या गे my गे। ये मौसा हाँ ई की कह देल हा तू? अरे हमरा बड जोर पेट खराब रहे बउआ, आ तू माछ भात के भोज केली ना तऽ छेड़ते हाजते ओतऽ से दौड़ल एलहुँ। मौसा जा। हिनका जब पेट खराब छलन उहे ना तऽ कोन जरूरी छलै कना आबे के? अरे आबै के जरूरी नहि रहे, तू कहली जे बहुत दिन के बाद भोज होइ छै, ताहि दुआरे हमरा डॉक्टर के पानि छोड़ा देलियै, ओतऽ से हाजते पाजते छेड़ते माय गे तोरा माय। लग बाप रे बाप, ये देखियौ ये सौंसे धोती में हक नहीं देखियौ। गे my गे my, ये अब अहाँ गे my के गे। कथू अहाँ के मौसा हो ये। मौसा नहीं भैया। तोरा नहीं पसंद तू कैला तो खाचा हो, तू नहीं है तारा तू पहले बूढ़ बोल के तारा। शरीर भेला तरी कमजोर भेला जे त नहीं आबे के चाही ना। ई भोज के नाम सुन के, माछ के नाम सुन के हगत मुतत चले ला पुनागना के गिरा पूरे देला। गिरा देलकै। आ के ओकरा पोछते पाछते? भौजी, के पोछी माँ बापर। हम केना, हमर कोनो मौसा छथिन, हिनकर मौसा है। भैया पोसक आब तू। गलत की? हम कथी पोछबै? हाँ सुनू ना। बोलू ना। अहाँ जानो देखने एने भोज बनै छै कि नहि? हां जो तू देखने त दौड़ के जोता। ठीक हम जा छै। दौड़ के, दौड़ के। बाप रे बाप। दौड़ के। चल ने बउआ, हमरो भोज खुआ दे देखी ने। देखी बाप देखलियै? रे, हो तोरा पेट खराब हो, तू नहीं खा भोज। चल तोरा कल पर धुआ दै छै, पंचुआ करा दै छै। ये कन झाड़ू मारि एते दियौ। दूर से एलहुँ हँ, माछ भात के भोज खुआ ने की हेतै? तोरा पेट अभी अथिए नहीं है, ठीके नहीं है, तो भात खाइ छै माछ खाइ छै। आर माछ भात भात पचतै हिनका? नहि पचतै तऽ हमरा कनि खाली कमजोर ऊपर भेलै, से बूढ़ के खुआउ शरीर ने। भेलै। भगवान, कहै छै ने हेरे हेरे आदमी खाइते खाइते चला मरै कल पर पंचुआ करा दै छै, देख तऽ सौंसे अगना के घिना देलकै है। गे my गे, केना के हम साफ करबै ये? हां पहिले हमरा पानी मरा दू ना। गे my गे my, कते महकै छै देखी तऽ धिया पुता के कते कते महकै छै। भौजी ये की भेल? हम लुट गेली, बर्बाद हो गेली। गे my गे गे my. My गे। ये ये की भेल तऽ अहाँ के? ये भौजी ये जियो हम चश्मा लगन छलै, जियो पर रहै छलै सेहो नहि भेलै ये। गे my गे, ये ये कोनो छाड़ा मर्दबा कुछो कहला का? नहीं ये भौजी ये। ये ये की भेला? जय हम अहाँ के तो कहै छली कि त लट लट छट छट नहि करू, लेकिन दिल अथ कथी कहै छै, दिन जमाना खराब है, लेकिन अहाँ बात मानब नहीं तब ये ना। भौजी ये जैला शौक पूरा के सेहो शौक रे पूरा भेलै भगवान हो। शौक पूरा गे नहि my भेलै? गे my. ये कथी सब पूरा नहि भेलै? ये भौजी ये अहाँके की कहू ये, हमरा कहले जाय भौजी ये। ये की भेलै? हम लूट गेली, बर्बाद भऽ गेली। ये देखियौ ने केना गे कहै my छै गे। छलैया कि दिन जमाना खराब है त लट लट झट झट नहि करू, ये लेकिन बात लड़की मानी तब ना। की भेलौ? ओ भैया हम लूट गेलै, बर्बाद हो गेली हो। ये तोरा कहलियो चल पारस लिया, देखी जे पारस दै है कि नहीं, भोज बटाई है कि नहीं, तू लुटि गेलियै, बर्बाद भऽ ओ गेली। भैया हो। कुछो कोनो छाड़ा मर्दा बना त कुछो कहलकै या की? ओ जो पटसना लगल छलै सेहो नहि पूरा भेला भैया हो। जे ओना जीलल चाचला से ओने पूरा भेला भैया हो। ये कथी पूरा ना एको छड़ा बता धोखा दे देलक प्यार को का नहीं ये बाबूजी ये की भेला हम तऽ लूटि गेली, बर्बाद भऽ गेली ये बाबूजी। ये कहू ना जे एक ना ये कह ना कोई छोरा तोरा हाथ तकरा तो दक्षी से नकवासा के फोड़ देबे हम। बोल लगे जे छोरा तोरा छेड़ने होता तकरा हम ये दक्षी से नाक के फोड़ देबे हम। कह ना भैया हो उ बात नहीं भैया हो। ये तो कौन बात है बाबूजी ये ये बोल ना के छोरा तोरा की केलको? बाबूजी ये कथी भेलिए? ये भरल कराई मछली में ये कुत्ता मुइद देलकै ये बाबूजी ये। बाप रे बाप। कराई में कुत्ता मुइद देलकै या? ओ ये बाबूजी ये। सब शौक पर ईमान मिल गया। अब केना खेबै ये बाबूजी? की भेला मौसा? भोज नहीं भेलै हमरा खुआ ना। बाप के आलुआ खिया। हमरा फेर धारा जे मछली भात पर तीसरा लगेने रहिए जे मछली वाला कड़ाही में कुत्ता मुइत देलकै। अब कुत्ता मुतल वाला मछली हम खाए ना जाए दिया भोज दिया खाए। हिनका दिया जाकर खो ओ दिया। मौसा मौसा एला त तू गिना क्यों देला हो, ऊपर से नसीबो नहीं भेलै ओ मौसा हो। नहीं भेलै रे। आ चुप रह। चुप ना। जेना बुझा कथी कुछ नहीं हो भैया हो, हम गांव के लटकी चलिए भली भैया हो। जो। ओई भोज ला हमरा पानि गिरे चल आ त भैया कनी हो। बचल कुचल हो त खा लिह जो। केना हाथ के कहाँ भैया जाकर हो। जूठा को जूठा कुत्ता खाए? बाप रे बाप हमरा तो कुछ समझ में नहीं आबै है। जैला भिन भेली से भेल बकरा के टिसना लगने रही कि मछली भात के भोज खाब। मौसा के शक से फोन केली। सुनो ना। जे पानी चढ़े छले मौसा के जे सीढ़ी चोपड़ा नीडिल हटा के हाथ में से भोज के ना बचे ले। ये जाओ डबरा में देखो दू चार गो गरैया मार के लाबू का हम जाइ छी भात बनाबे ताली। बौआ गरे माछ मारे छै। हाँ। की अरे करबै? एक बेर हम फेर झाड़ा फिरने देखी आबै देखी छियौ। देखी बाप एक रे। बेर फेर झाड़ा फिरने जा जा तू झाड़ा फिर। तोरा कहै छै ने बुढ़वा के सामने नहीं बजही त। हां मौसा। गरे माछ मारि कऽ अनबही। हाँ, हाँ, हमरा हाँ। फेर खुआबिहे, हम आबै छियौ एक बेर झाड़ा फिरने। बुझि गेलही कि नहि? हो गया।